सरकार रवि दर्शन तऽ बराबर दैत रहथिन, लेकिन हमरा खास कए कऽ जेना रविक ड्यूटी छै तऽ हमरा याद दिला देथिन, शनिके रातिएमे दर्शन दए देथिन जे रवि भूलि नहि जाइ। ओहिके लेल शनिएके रातिएमे सरकार दर्शन दए देथिन। अपने डाक बाबू? डाक बाबू तऽ बादमे गेनाइ शुरू केलखिन। डाक बाबू मृत्युंजय बादमे। एगो रविके रवि अहाँके जानकी बाबा आबैत रहथिन, लेकिन डाक बाबू आ मृत्युंजय जी बादमे जुड़ल। ओना हमरा खास कए कऽ तऽ रवि रहथिन, लेकिन जखन सरकारक कृपा हेथिन, बजा लेथिन तऽ चलि जाइए। ओना हम रविके जाइए। सरकार करे ओहि समय सरकार सब जेना बाजै छथिन, सरकार बहुत तेजीसँ चलै छल। बहुत सरकार से एते तेजीमे चलथिन, यानी ओहि हुनका सरकारके तेजीमे से हम अहाँ दौड़तियै तैयो नहि पकड़ि सकै छलियै। ताहि हिसाबसँ सरकार चलथिन। सरकारके सङ्गमे रहियै ने तऽ भूख प्यास सबके सरकार कंट्रोल कए लेने रहथिन। 48 48 घण्टाके बाद से भोजन मिलै। बीच बीचमे सरकार जे छुट्टी देथिन, बस जल पीबियै, ओहिके अलावा किछु। भरि दिन भुखले, रातिमे सरकारके लेल जे प्रसाद बनथिन तऽ सबके प्रसाद जे देथिन, ओहीमे से बुझाइ जे जरूरी नहि छथिन। आ लीला तऽ सरकार कुञ्जोमे करथिन। आब 3 आदमी हम रही, हम, सुधीर बाबू आ सरकार। रसोई बनाबी आ ओहि कालमे 10 आदमी 20 आदमी आबि जाथिन तऽ सरकार कहथिन सबके पाबा। तऽ हम तऽ बुझिते रहियै जे सरकार भगवान छथिन, तऽ हम किया कहितियनि सरकार एहिमे सबके हेथिन कि नहि हेथिन। सबके पाबाबैत रहियै। तुरते ओते केराके पत्ता कटथिन, शुरू भए जाथिन। सरकारके तऽ सिर्फ आदेशके पालन करैत रहियै, बाद बादमे करैत रहथिन सरकार अपने। हम करैवला के रहियै? हमरा अहाँसँ तऽ सरकार कराबैत रहथिन, करैत तऽ सरकार अपने रहथिन। केकरा सामर्थ्य रहै सरकारके दर्शन भए जेतै? कते कते संत महात्मा आबि कऽ लौट कऽ चलि जाथिन। दुल्हा कुंज पर सरकार जे लीला भेल छलखिन, ओहिके केना सरकार गेलखिन? बलहा कुंज पर एलखिन अपने संग? बलहा कुंज पर जे एलखिन तऽ शैल दीदी बराबर कुंज बनेलखिन ने, तऽ शैल दीदी बराबर कहथिन कि सरकार से कुंज पर चलतियै, कुंज पर चलतियै। तऽ सरकार हमरा सब बात बताबैत रहथिन। जब सत्संग बन्द भए जाथिन ने, सब बताबथिन। ओहि कालमे सरकार आ हम रहियै, निरंजन जी सेवामे रहथिन तऽ रहथिन, तऽ जाकऽ विश्राम कए तऽ सरकार से कहलखिन कि अरो शैल बड्ड कहै छै, से आब बुझाइ छै जाय पड़तै। एहन लीला करबै ने जे जाय पड़तै, आ ओना चलि जेबै तऽ माताजीके हार्ट अटैक कए जेतै। तऽ कोदारिवला लीला केलखिन। कोदारिवला लीला केलखिन तऽ हमरा कहलखिन कि जे गाड़ी लए कऽ आ। गाड़ी लए कऽ एलियै, दरभंगा गेलखिन। दरभंगाके बाद फेर जनकपुर गेलखिन। जनकपुर गेलाके बाद भयङ्कर बारिश शुरू भए गेल। एहन बारिश भेलखिन जे बाढ़ि आबि गेलखिन। दोसर दिन हमसब नहि, तेसर दिन ओतऽसँ चलि देलियै। सरकार तऽ कहलखिन हमरा मात्र किशोरजीके दर्शन करा, हम तुरत चलि आयब। कहथिन तऽ सएह, ओतऽ जाकऽ एक एक सप्ताह रुकि जाथिन। तऽ कहबो करियनि सरकार, के रहत एते एते दिन तक? तेँ नहि केओ रहैए। तऽ हम, संतोष, सुशील बाबू, विजय ठाकुर, विजय ठाकुर पत्नी, उदय भट्टाचार्य, वैदेही सर, दूगो गाड़ीसँ निकलि गेल। उदय भट्टाचार्य, वैदेही शरणके गाड़ी निकलि गेलै, संतोषवला गाड़ी पानिमे बन्द भए गेलै। लौट कऽ एलियै। इम्हरसँ ज्ञानेश्वर जी, दिनेश जी, बजरङ्ग बाबा जाइत रहथिन। एहन आँधी तूफान रहै जे गाछ सब गिर गेलै, ई सब जा नहि सकलखिन। हमसब आबैवला रही से आबि नहि सकलियै। पहुँचलियै, सरकार कहलखिन कि आबो तू नहि बुझै छही जे ओ सब आबि नहि सकै छथिन आ तू जा नहि सकै छी, बगैर हमर आदेशके जेबही तू। दोसर दिना चललखिन, चललखिन तऽ बालभोग कहलखिन सरकार सब आदमी कए लेबै तब जेबै। बालभोग सबके लागि गेलै आ सरकार कहलखिन जिनका बालभोग करैके छौ से कर, हम चलली। सरकार राम मन्दिर तक चलि एलखिन। हमसब ओना ही जही अवस्थामे रही ओही अवस्थामे दौड़ गेलियै, दौड़ गेलियै। फेर गाड़ीपर बैसलियै, राम मन्दिरमे आबिकऽ कॉलेजके पास मोहनपुरेमे फेर सरकार आदेश केलखिन जे प्रसाद आब मँगा। तऽ फेर प्रसाद एलखिन, सब आदमी पेलखिन, तब ओतऽसँ चललियै। तऽ गाड़ी जे चलथिन तऽ पानिमे बुझथिन कि जे विमान जा रहल छै। सन्तोषके गाड़ी टोचन कए कऽ निकललै ट्रैक्टरसँ, बाद बाँकी सब गाड़ी निकलि गेलखिन। एलखिन फेर ब्रजेशके डेरा दरभंगा। दरभंगा अयलाके बाद सरकार कहलखिन जे आब एक दू दिन एतहि रहबै। शैल दीदी पहुँच गेलखिन, बड़ा बेचैन भए कऽ कहै छलै। ई रहथिन शरद जीके डेरापर। सरकारके आदेश भए गेलखिन जो तू अपन कुंज सब साफ उफ करा। आब रातिमे किछु लीला भए गेलखिन। हमरा 8 बजेमे फोन केलखिन जे तुरत तू 2 गो गाड़ी लए कऽ आ। बनल रसोइ सरकार नहि पेलखिन, सब आदमी गाड़ीपर बैसलियै। एलखिन पहिले बिरौल कुंज, माताजीके दर्शन केलखिन आ कहलखिन कि आब हम रहै लए एलियै हँ। माताजी कहलखिन तऽ जेबै कहाँ, आब रहियौ। सरकार कहलखिन हम अष्टमिएके आयल रहियै बलहा कुंज, आइ अष्टमी छथिन, आइ बलहा कुंज जाइ छी आ फेर दर्शन कए कऽ चलि। बलहा कुंज प्रवेश केलखिन लीला। ई कोदारि लीला नहि होइतै ने सरकार बलहा, कोदारि लीला भेलखिन बलहे कुंज आबैके लेल। आ लीला विश्रामके लेल तऽ सरकार बराबर कहथिन जे आब लीला विश्राम करबै, आब दोसर सृष्टिमे बुलावा छै, दोसरो सृष्टिमे लीला करैके छथिन ने। लीला तऽ सरकार एहन लीला, एहन लीला करथिन जे किछु दिमागे नहि काम करै। एक बेर जे सरकार भारत सरकार से कृपा केने छलखिन, शहनाई सब जे आयल छलखिन। हँ, राधा, हँ हँ, जे बेर जल लीला भेल रहथिन, जल लीला भेल रहथिन, जल लीलामे सरकार कृपा केने रहथिन। सरकार जे रहल रहथिन जे बेर विशेष दिन पर तऽ प्रत्येक दिन लीला हेथिन आ प्रत्येक दिन लीला भेलाके बाद फेर सरकारके आदेश दए देथिन, फेर लीला शुरू। आदेश देलाके बाद फेर लीला शुरू। सरकारके गाड़ी खराब भऽ गेल, सब मिस्त्री थाकि गेलै आ जहिया सरकारके कृपा भेलखिन जे आइ जेथिन सरकार, गाड़ीके छुलखिन अपन गाड़ी। एनाही एक बेरा से हमसब माताजीके सङ्गे गेलियै, सरकारो रहथिन अहाँके कोन जगह रहथिन, ओ जे ओ छथिन नदी टपि कऽ जाइ छथिन, एगो स्थान छथिन जनकपुरसँ आगाँ, ओ नदीके पानि बिल्कुल काला निकलै छथिन, काला पानिवला निकलै छथिन ओहि जगह। अहाँके आन्हर आन्हर वन सब उमहरे छथिन, अनार वन, तऽ कंचन वन, हँ कंचन वन, अनार वन। तऽ माताजीके गाड़ी से फँसि गेलखिन, ओ गाड़ी निकलबे नहि करतै, सब आदमी धक्का दए कऽ थाकि गेलखिन। सरकार उतरलखिन आ दुनू हाथमे एक गो ढेला लेलखिन, ढेला लैत देरी नहि कि गाड़ी अपना निकलि। केला लेलखिन हाथमे, गाड़ी निकलि गेल। सरकार लगभग स्वस्थ भेल छलखिन हँ, गुरुदेव आयल छलखिन हँ दर्शन करैके लेल। जी। लगभग आधे आधा एक घंटा रुकि कऽ फेर सरकार लग गेल। हँ, ओहिमे भेलखिन कि जे सरकार बिल्कुल शरीर जाम भऽ गेलखिन। कहलखिन कि जे जनकपुर चल। चललियै तऽ जनकपुर जाइमे सुबह चलली से शाम भऽ गेल, यानि 5 मिनटपर सरकार गाड़ी रोकि देथिन, कहथिन चरण दबा, चरण दबा। ईसब लीला होइत रातिमे पहुँचलखिन आ पहुँचलाके बाद ओतऽ से सरकार कहलखिन कि जे नहि, साँझके ओहि बेर जे पहुँचल रहियै ने तऽ ओहि ओहि दिनासँ 2-3 दिन रुकिकऽ सरकार चलि देलखिन। चलि देलखिन तऽ फेर बॉर्डरपर आबिकऽ रुकि गेलखिन। बॉर्डरसँ 5-7 किलोमीटर गंगौर बाजारके नजदीक से एगो यादव जी ओतऽ रुकलखिन। एहि जगह रुकलखिन जतऽ से रुकै लायक रहथिन नहि, एगो उजरल रहथिन मशीनक घर, ओहीमे सरकार रुकल। कहलकै आब हम कतहु नहि जेबै। 2 जगह तऽ कहलखिन रस्ते पर हम से हमर आसन लगा। कहलखिन आब कतहु हम नहि जेबै। सरकार मसरी लगा देलियै, सरकार विश्राम करऽ लगलखिन। हमसभ बैसलियै, बैसैयो लायक नहि रहै, केओ आदमी गाड़ीमे, केओ आदमी सरकार लग। 3टा गाड़ी रहै, ब्रजेशो जी रहथिन आ शरदो जी रहथिन। रातिमे रुकलाके बाद से ओ जे जिनका ओतऽ रुकल रहियै से बड़ आग्रह केलखिन प्रसाद पाबैके, तऽ हमसभ प्रसाद पेलियै, पूरे परिवार वैष्णव। आ सरकारिए लीलासँ ईसभ लीला होइ छथिन। एतेक प्रेमसँ ओ पबेलखिन सभके। पबेलाके बाद सबेर भेलखिन, अथी रहथिन अहाँके छठिके की होइ छै, नहाय खायके दिन रहै, से महिला सब आबि गेलखिन हुनका तऽ चक्की गाड़ने रहथिन पिसबैके लेल। सरकार ओहि दिन 3 बेर 4 बेर साबुन लगाबथिन, स्नान करथिन, फेर तेल लगाबथिन, स्नान करथिन। आ बिल्कुल एहि लीलामे रहथिन जे पूरे रोड जाम भए गेलै सरकारके दर्शन करैके। स्नानके बाद से किछु काल सत्सङ्ग देलखिन। सत्सङ्गके बाद कहलखिन कि जे फेर आब चलैके छथिन जनकपुर। तऽ ओहो जिनका ओतऽ रुकल रहथिन सेहो कहलखिन हमरा किछु विदाइ करैके इच्छा होइए सरकारके। हम कहलियै कि अहाँके सरकार विदाइ किछु लेता नहि, अहाँके दै लेल लेता। अहाँके पूर्व जन्मके कमायल किछु रहए बढ़िआँ जे सरकारके दर्शन भए गेल, सत्सङ्ग भए गेल, अहाँके दैए लेला। कहलखिन कि जे महल चलैके छथिन। हम कहलियै सरकार अपने पूरा स्वस्थ भऽ गेल छियै, भरि दिन लागि जाइ छथिन जनकपुर जाइमे आबैमे। तऽ कहलखिन नहि, दर्शन करैके छथिन आ तुरन्त लौटैके छथिन। ब्रजेश जी आ पण्डीजी शायद ओतऽसँ बस पकड़िके चलि गेलखिन। शरद जीके गरियेलखिन तऽ रुकि गेलखिन। ओहिठाम भोला बाबाके मन्दिर छथिन मनोकामनेश्वर, ओतऽ आबिकऽ फेर सरकार दर्शन केलखिन। दर्शनके बाद से पहुँचलियै महल। महल पहुँचैत पहुँचैत 2-2.5 बाजि गेलखिन। प्रसाद बनलखिन लेकिन सरकार पेबलखिन नहि। सरकारके बजायल गेलखिन जे सरकार कहलखिन कि जे हमरा तुरन्त पहुँचाउ किशोरजीके दर्शन कराके। तऽ ओहि दिन पट खुलैसँ पहिलैए सरकार दर्शन करेलखिन किशोरजी। गाड़ीमे बैसल गेलखिन आ वएह लीला हइ मने होइत रहथिन। 5 मिनट 7 मिनटपर गाड़ी रोकि देथिन। बॉर्डरपर आबैत आबैत सरकार से एगो आरा मिलपर कहलखिन आब हम नहि जायब कतहु, एतहि आसन लगाउ। ओही आरा मिलपर सरकारके लेल आसन लागलै, विश्राम केलखिन। सरकार प्रसाद लए कऽ एलखिन गाड़ीसँ निकालि कऽ। सरकार रहथिन शरद जीके गाड़ीपर, हमसभ जे गाड़ीसँ गेलियै ताहि गाड़ीपर नहि। प्रसाद देलखिन सरकार, सरकारके सरकार प्रसाद पेलखिन। सरकार कहलखिन कि सरकार एतऽ जे आरा मिलपर जे कृपा हेथिन एहिसँ बढ़िआँ महले चलल जैतथिन तऽ ठीक रहितथिन। सरकार कहलखिन हम पीछाँ मुँहे नहि चलै छियै, आगे मुँहे चलै छियै, आब चलबै, चलि देबै। सरकार बैसलखिन, सरकार बैसलखिन तऽ कोन लीला केलखिन जे 50 किलोमीटर टूटल फूटल गाड़ी हमर सब आ सरकार जाहिपर बैसल रहथिन शरद जीवला नया गाड़ी, 50 किलोमीटर सरकार पीछाँ रहैत रहथिन, हमसब 50 किलोमीटर आगाँ रहैत। हमसब दरभंगा तऽ सरकार आधा रास्तामे कमतौले सब, हमसब सकरी तऽ सरकार सब दरभंगे। ई क्रममे हमसब पहुँच गेलियै कुञ्जपर, सरकार बेनिएपुरमे। सरकार एलखिन, फेर ओहि राति रहलखिन, ओहि राति नहि गेलखिन, ओहि राति रहलखिन। तऽ हम छोटूके कहलियै कि जे तू सरकारसँ आब दीक्षा लए ले, सरकार आयल छथिन, दीक्षा लए ले। तऽ कहलकै नहि, हम दीक्षा नहि लेब, भाइजी अयथिन तब दीक्षा लेब। हम कहलियै भाइजी कहिया अयथिन नहि अयथिन, से सरकार आब लीला विश्राम करथिन। ई तऽ बात नहि बुझैत रहै लीला विश्राम केकरा कहै छै। तऽ ई कहलकै कि जे ओहि दिन रहै छठि, कहलकै हमरा फटाका सब खरीद दिअ तब हम दीक्षा लेब। ई फटाका तटाका फोड़िके अयलै घाटपर सँ, साँझमे गेलियै, दीक्षा भेलखिन। सरकारके दर्शन एकरा नहि करेलियै। सरकारे कहलखिन कि जे सरकार विश्राममे छथिन, से बादमे दर्शन करा देबनि सरकारके। रातिमे चलि अयलियै, सबेरमे जब पहुँचलियै तऽ सरकार बिगड़ि गेलखिन। छोटूके दीक्षा दिएलियै? हम कहलियै जी। तऽ हमरा दर्शन किया नहि करेलियै? हम कहलियै सरकार अपने विश्राममे रही तऽ हमरा उठेबिते बजा, तुरत बजेलियै। सरकार 2 महीनासँ किछु नहि लैत रहथिन, जलो नहि लेथिन, से तऽ बुझले यऽ। एकरे हाथे सब लीला केलखिन। एकरा एक बेरके पुछथिन छोटू अहाँ की खायब, तऽ नहि किछु खायब, तऽ नहि अहाँ खेबै तऽ हमहूँ खायब। तऽ पहिले अहाँके फल लेल गेलै, फेर रसगुल्ला लेल गेलै, फेर भूजा लेल गेलै। एकरे हाथे से छोटुएके हाथे सब लेलखिन आ ओहिके बाद फेर बन्द कए देलखिन। ताहिके बाद फेर अहिल्या स्थान जे गेलखिन दरभंगासँ, ताहिमे लीला केलखिन आ ओहि लीलामे सरकार बाजि देलखिन जे आब हमरा से बलहा नहि जाइके छथिन, से हमरा रहैके अहाँ व्यवस्था करू। से कहाँ हेथिन बढ़िआँ? तऽ हम ओहि दिन अहिल्या स्थानसँ लौटलियै तऽ हम आ गणेश बाबू चलि एलियै लौट। ओना हम रोज साँझके चलि आबैत रहियै आ भोरके फेर जाइत रहियै। गणेश बाबू कहलियै हे गणेश बाबू, सबसँ बढ़िआँ सरकार हेथिन एते ओ जगने पर काज छथिन कहचरी, एहिठमा कुञ्ज टाइप बना देबै, लैट्रिन बाथरूम सब, एगो कल गड़ा देबै, सबसँ बढ़िआँ एहिठमा हेथिन। आ ओना सरकारक लीला छथिन, कहलखिन जे आब कतहु नहि जेबो, तोरे ओतऽ रहबो। तऽ ऊपरेमे ई जे बनेलियै से सरकारेके आदेशे पर तुरत्ते बनेलियै, 15सँ 20 दिनमे बनेलियै। सरकारके लीला रहनि बनाबैके, चरण एहिपर देलखिन नहि, तुरत्ते ई बनेलखिन। तकर बाद लीला विश्राम भए गेल। फेर ओहिठमासँ भेलखिन जे देखियौ सरकार से इलाजके लीला नहि होइतथिन ने तऽ सरकार आओर दिन लीला करितथिन। सरकार कहथिन हमरा इलाजके जरूरत नहि छथिन। बौआ एलखिन तऽ बहुत जिद करऽ लागलखिन अहाँके इलाजके जरूरत छथिन, इलाजके जरूरत छथिन। तऽ जाइते काल बौआ बहुत से सरकार सङ्गे गरम भए गेलखिन दरभंगामे। तऽ कहलखिन कि जे हमरा हमरा तऽ कहने रहथिन अहिल्या स्थान चलैके लेल। तऽ कहलखिन अहिल्या स्थान जाइमे कतेक काल लागतै? हम कहलियै सरकार 1 घण्टा। तऽ सरकार कहलखिन कि जे से चलबै। बौआ बिगड़लखिन तऽ कहलखिन कि ठीक छै, से नहि जेबै तऽ कतहु तऽ रहबै। तऽ उदय भट्टाचार्य जी ओतऽ रातिमे रोकल गेलखिन। रातिमे डॉक्टर अयलै, सरकारके टाइम देलकनि जे काल्हि देखब। देखलाके बाद जाँच सब भेलै। जाँचमे जे गड़बड़ी निकललनि, कहलकनि किछु इलाजके जरूरी छथिन। इलाजेके दौड़मे सरकार से एक राति हमरा फोन केलखिन 4 बजे भिनसर भेल आ सरकार खूब कानऽ लागल आ कहलखिन कि जे से जल्दीसँ अहाँ 2टा गाड़ी लए कऽ आ हमरा अहिल्या स्थान लए चलू। गाड़ी लए कऽ ओतऽसँ पहुँचलियै, सरकार तैयारे रहथिन, गाड़ीपर बैसलियै, अहिल्या स्थान गेलियै तऽ शैल दीदी सेहो बैसलखिन। शैल दीदीके सरकार उतारि देलखिन अहाँके दरभंगा रेलवे स्टेशन। हमरा फोन कए कऽ कहलखिन जे कहीं हुनका लड़काके से शैलके दीदीके लए जेथिन। अहिल्या स्थान गेलियै, ओतौ नानीके सङ्गे सरकार नानी नानी कहथिन, लीला केलखिन, ओहोठाम भोजन लीला ओहिठाम भेलखिन। फेर एलखिन गौतम कुण्ड, गौतम कुण्डके बाद हनुमान टीला, हनुमान टीलाके बाद सरकार कहलखिन जे महल चलबै। बौआ फेर बिगड़ि गेलखिन, कहलखिन नहि अपनेके इलाज हेथिन, दरभंगा चलू। फेर दरभंगा एलखिन। दरभंगाके इलाजमे से भेलखिन जे आब पटना चलल जेथिन। ओहि कालमे सरकारके फोन एलखिन जे सरकार पटना नहि जेथिन, सरकार जनकपुर एथिन, हम आबि रहल छी। सरकार पहुँचलखिन, इम्हर हमहूँ सब एम्बुलेंस केने रहियै सरकारके लऽ कऽ। सरकारके आबैमे किछु टाइम लागलखिन, हमहूँ सब जनकपुर पहुँच गेलियै। जनकपुरसँ टिकट बना लेलखिन अहाँके ज्ञानेश्वर जी सरकारके जाइके लेल। आ सरकार जे जाइके लेल नहि तैयार भेलखिन तऽ भक्तपाल जी आओर ज्ञानेश्वर जी खिसियाके चलि गेलखिन। ओतऽ गेलखिन सरकार जनकपुर तऽ फेर लीला शुरू कए देलखिन। लगभग 1 सप्ताह लीला सरकारके भेलखिन, ओहिमे किछु किछु से प्रसाद पाबऽ लागल रहथिन। आ एकाएक लीला एक दिनके लेल हम घर आयल रहियै तऽ सरकार हमरा फोन केलखिन कि जे अहाँ कतऽ छियै? हम कहलियै घरे पर छियै। तऽ कहलखिन आब नहि आउ, सरकार जा रहल छथिन बलहे कुंजमे, सरकारके राजनारायण हेथिन से जा रहल। दरभंगा अयलाके बाद फेर सूचना मिललखिन जे सरकार पटना जा रहल। तऽ हमसब एहिठामसँ पटना गेलियै, ओतऽ इलाज शुरू भेलखिन। तऽ सरकारके कोन डॉक्टरके रहथिन डिग्री जे सरकारके इलाज करथिन आ कोन दबाइ बनल रहथिन जे सरकार तऽ अपन भक्तके बीमारी अपना शरीरपर लेथिन, सरकारके कोन बीमारी पहुँचतै? जे लीला केलखिन से भक्तेके लीला केलखिन, भक्तके लेल सरकार एतेक कष्ट जे लेलखिन से भक्तेके लेल केलखिन।